हमरा बुझाइए की हाँ कि आरे वाली सबके होते तो बुझाए एकरा मार पीट के निकाल दी आ राज करी हम अपने यानी बूढ़ पुरान के घर से निकाल दी मिला जुला के कह देबै चलू ना मिला जुला ये की भेल? भाई तो धकलबो करते बुझाइए धकलब नहि हमरा पंचायती अरे कहलियै मारबो कर देते ए ओना उड़ के आ, चलू चलू चल चल चलू कतऽ गेलै नहि गेलै कोनो था नहि पबै छै छड़ा के गे आ दीरी पर बैठल बैठल ठंडी के मौसम है उघारे छी जाड़ो होइया एते तो ओकरा से हम बतियाबी आइ ले खो बकरी तले खीबै छी पठरू के एते छाड़ सब बात कहबे चुन चुन कहबे ए रहतो है कि हम ही रहू आइ घर में की करू या भनसा करू कथी करू कि बकरी पठरू खियाउ बूढ़ भेली दूर गेल की भेलै ना कैला हॉर्न जी कहाँ टेटियाइ छी देखी तो गे दैया गे दैया जे कोनो बात जे बाजू तऽ ई बिजली वाली एको गो बात के मुंह पर नहि होतै। सही तऽ कहले कैला नहि तऽ पिताल छी अहाँ कैला करै छी कैला पिता छी कैला पिता छी उ छोड़ा कतऽ कोनो आगे फिकिर हबे हमरा कहि के गेलै या तऽ पूछू ने कतऽ गेल निकल से कहि के गेला कहि के गेला अब अहाँ मचार से अहाँ से पूछती नहीं कि हमरा से पूछ के जेतै अहाँ काय काय कहैत रहू एहि घर के घिनाबैत रहू कोनो काज नहीं है कोनो विचार नहीं है ठंडी के मौसम है छोड़ा गेलै कथी कहै छी हमरा कथी कहै छी ओते नहि बोलू ने बीपी हाई भऽ जायत फेर हमरा मरि कथी कहै छी कहू अहीं कहू जायत। एना एना हाथ केला चमकबै छी हम नहि चमकब दुनिया के देखै छी तऽ चमकबै छी हम चमकबै छी अहीं चमकबै छी घर में भोरे से भिनी भिनी के आइया कोनो बात है हमरा लगे बुढ़िया पागल भऽ गेल नहीं पागल छी हम सनका भऽ गेल छी सुनो ने लती गे हम नहि बोक पिताउ बता ने, छी कथी भेलै कथी भेलै पूछू मने क्या नहीं कथी भेलै नहीं भेलै से नहि पिताउ ओते नहीं पिताब उ छोरा जे गेलै भोरे में गहूम पटाबा जे कनिको विचार पास में हो या कनिको सोना पास में हो के नहि बुढ़िया चमकै हमरा तऽ हमरे कहब हम ये चमके छी उल्टा ले बाप रे हम ये बाप, चमकै बुझाइ छी। पूरा दुनिया के माथा पे ये उठा के ना छोरा गेल है गहूम के पटाबा ओहिना गेल है ई शौक सिंगार करे छी ओकर के हमरा के करे छी तऽ हमरा पर कैला एना चमकै छी चमकै छी आते तऽ बतियाबे ओकरे समझ से नहीं बति जाऊ नहीं बतिया हमरा कोनो मतलब नहीं हमरा बतिया के शौख नहीं लागल तऽ हमरा कोनो सेहनता नहीं लागल है ए ए तऽ अपना हाथ सटि के कनिया छै यो वही छोरा पचुआ उ पचौआ तऽ सब बात चुन चुन के कहबै आइ बचकन कहने छै सुंदरी बचकन कहने छै बंठी ओहिसँ को सब बात आइ कभी फछा के आबऽ दै छै बुधनी में एगो बीड़ी दी है गे एगो बीड़ी दी है गे हुक्का चिलम दी है गे हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे बीड़ी मांगे छड़ा बीड़ी घर में कहने सुंदरी अवनी मांगे छे बीड़ी हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे कथी भेल हो माय बड़ पितायल छै गे ओना मुँह लटका कऽ कैला बैठे छै की भेल वो कह न हमरा सुंदरी कहने छे सुंदरी हाँ उ चिकन नक्कर कन गल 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 ओकरा से पूछी गो जे कैला माय कले मचे मुंह लगा के बैठले दुआर पर हम तऽ गेलियो भोरे उठि कऽ 10 कट्ठा खेत पटा कऽ गहूम अयली त आँय त तो खाय पिए ला कुछ बनेने छे कि तू सब घर में झगड़ा एक तो हमरा रात में झगड़ा भेल दुनू में आ तोरा सबके की भेल वो जो ओना करी छे रे हमरे पास छले हुरक हम बकरी पर खीबै छी दुनू छोरा पोता है ओकरा खीबै छी आ कहने ने कऽ के चलि गेलहुँ घर में? हाँ चलि गेलहुँ बड़ चिकन कहने से सुंदरी है ओकरे ना निहारैत रे निहारैत रे ओकरे केना निघारबै कि मताइरो बाप के लोग के निघारे पड़ी है नहि ओकरे निहारे हमरा कथी कर जो जो पूछी कत कर जो पूछी कतऽ हो बोला तऽ ओकरा कोन गेला बिजली वाली फिर चिचियाए लगलो ना कला ढहियाए छी अहाँ देखी तऽ हाँ बोले के देख ली कनुका बोले के विचार तजुर्बा देख रे ली। कनुका हैं? शराब हो छोरा तो तू हमरा कथ का तू बैठ ना गे तू बैठ हम ही ना। बैठू तो तू पी तू पितैला से से हम ही बैठू घर के बिगाड़ ले दू आदमी कथी कहतो चार आदमी कथी कहतो हम हम ना बतिया हम बैठे छी बतियो नहीं से ले बैठ की बात है कैला जैसे वो अहाँ के जे हल्ला करैया तऽ अहाँ जे कहै छियै ढेरिया ही माल माल जाल ही हमरा नहीं। सब चार आदमी कह के चल गेल कि कैला एते आरे वाली टट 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 टटिया ये हरण जी का बजिया भरि दिन हरण जी का बजे है नहीं खाय ला कथी सब बनेलियै है कुछो नहीं बनेलिए तब वो घर के आदमी उ बजौ के नहीं हम गेलियै गहूँ पटाबऽ आ घर में कहलिए जे बनावे ला कलौ जल खोए अभी तक नहीं बनलै या ये ओकरे रे तो नहीं आई है। तू अकेले गहूम पटाब आइया बच हुल नहीं घर में हुल नहीं भीतरी हुल नहीं घर में हुल नहीं बाहर पतनो करब लागल। आ माल जाल के सेहो नहीं खिया सब खिबै छी हम कथी कथी करू फरछा ले तो हम तो घर में नहीं जीते छी रे बउआ। हाँ। तो की विचार हो राति में की भेलौआ रे? नहीं भेलौआ, हमरा कोनो मतलब हो तो छौ ओहि घर में, हम छी गठुल्ला घर में। आँय? तू सुनलिए नहीं हमर कान हम बहिर छी बहिर बहिर। भै राति तू हमरा से झगड़ा करते हैं। तऽ हमरा कथी कहै छै? कहै है बालू तिला सकराइत है। अच्छा। हमरा बालू नहिरा जाय दो। नहिरा। हाँ, उ जती नहिरा हम्म। तो हमरा तो एके गो मताइ रहे ओकरा खिया बनैती सोनैती खेती पियाती के तै ला कहले नहीं जाय देबो तो भै राति तू झगड़ा रे कर। हमरा पे ना के बिजली करै छै एहन बात हमरा कहल कौआ। हाँ। दू आगा पंच आनि के हाँ। आइ पर पंचायती बैठा के हाँ। आ जे से कऽ के धऽ देबै चाची मुखिया घर जी से निकलला कह देती हमरा। देखो और बचते कोदार ला का भी काट देबे। अहाँ बीच में बाजू नहीं तो कह देली हां। बीच में नहीं बाजू। हाँ, अहाँ के नहीं हाँ? टोकी। नहीं, नहीं, हाँ। हमरा मताइ के ये चिड़ चिड़ के बात कहा खिहार तो चल, चल, मतलब हाँ? खिहार बर बाजै छी तब जाय है पंच ला मुखिया ला जाय है। जाइ छी मुखिया लग। अहाँ नहीं बोलू बीच में कह देली। ई कते बुझाइए ये हमर घर वाला है। नहीं तो छी नहीं। घर वाली आ उ ओ घर वाला घर वाला। तो चमौगी आ ओ मर्दा। तो हम बीच में नहीं बाजू। मतारियो एने एने हाथ से हम कभी बेटो के नहीं एके जगह हम जाऊ छोटकी बन। एकरा नहीं भगा दियो। हम नहीं जाने छी पंच जे कहते से मानबै। जा छी मुखिया जी लग। हे ए सुन कहला हे देखै छौ। कथी? जा छी मुखिया जी लग, मुखिया जी के कहै मुखिया जी प्रणाम, हमरा घर के समस्या जे हल कयल जाय उहे करथिन। अच्छा होते हम जाऊ तऽ। भगा देती हमरा। आए फिर बजते छी हमरा देखू तोर से गुस्सा आवेला करी है। हमरो ऊपर से गुस्सा आबी है कह देली। देखली तोरी बहनी मुगी तो हमरो से जबरदस्त बुझाई है। कहलिए मर कहलिए हम एकरा एहन बियाह नहीं करतो। तू मा जो मुखिया ला। हम जाओ। हाँ, जो। हम जाए छियो। जो। अरे रहते घर में के हम रहबै। हाँ, जो हमरो जा, जाय जा। छियो। छोड़ ना हम हूँ छी। हम हे हे हाय काट देबी नहीं, ठीक नहीं, कहै छियो हम नहीं, छी धीरे भुखाइ एकरा है। काट देबी अहाँ। रे फंस जाबे रे। तू जो माय मुखिया ला जो। छी। तू जो। अच्छा ठीक है कनिका देर हम अहाँ के बोली बर्दाश्त कऽ के रखै छी। कैला जे गेलिए माय मुखिया ला ने अच्छा। जे मुखिया जी कहतै सेहे करबै। मुखिया जी का घर से निकाल दही तहन निकाल दम। तऽ निकालि नहीं देब केना? हमरा देखियौ अगर अहाँ हम के अहाँ के माइयो के निकाल देब हम कहि रहल। छोरा दुखिया के कहने रहियै जे फुलगम्मा वाला जे रोड है के धज्जी धज्जी उड़ि गेल अखन तऽ ओहिमे लेबर खटि रहल है। एहि छोरा दुखिया के कते दिना कहलियै देखबै जाकऽ कते दूर में भरल के सब लेबर अयलै। ई छोरा दुखिया रहै सिर्फ खाय पर आ मस्ती उड़ाबऽ पर। रे छोरा दुखिया छै। हाँ। ए ए भगवान अरे तोरा कैला रखलियो रे? कथी कहै छी कहू ना। कहने रहलियो फुलगम्मा से जे रास्ता अबै बाजार पर से बेरिया हाँ। नहीं अबै है आ उहे ने जाइ बेलाघाट। अब जाइ। तू ओहिमे लेबर से लागल है के देखो तो फोन पर फोन अखुन आ रहल छलै। अरे करही नै करै है। अहूँ रहै छी कैला ओना छिर पिटाइ छी। अच्छा मुखिया जी के छा? प्रणाम प्रणाम। आ, नीक रहू नीक रह। हमरा चिन्हली? कनी कनी चिन्है छियो। के छी हम? अभी हम कम देखै छियो तै लए कम चश्मा लगा लेने छियो। ये हम छियो पचौआ के माया रे बाली। अरे बाली छा देखो बूढ़ पुरान भेलै नहीं कुछ कम देखै छियै। कहले की हाँ। जे हमरा घर में बड़ समस्या है मुखिया जी। बड़ समस्या? हमर पुतोहु जे है बिजली वाली। हाँ। हमरा कुछ नहीं गुदानी अछि। कुछ नहीं गुजानी है? हमरा छोरो पचुआ जे है पचुआ उ कतौ रहब ओकरो कुछ नहीं गुदानी। अच्छा। हमर विचार की है की? अपने चल जाओ हाँ। आ पंचायत करल जाओ। ए एकरा घर खाली झगड़े होइत रहे। झगड़ा होइत रहे? हाँ। काल्हे परसू रहे झगड़ा भेल। काल्हे परसू तऽ झगड़ा होइ हो। वही द्वारा कहै छी मुखिया जी चल जाओ जल्दी हे भगवान। पंचायत कर जाओ हमरा घर। दुनिया के रीति है। ये हमारा घर के दशा आ क्या करो घर में नहीं होई चाही। बौआ दुखिया कथी? की कहियो आइ काल्हि के जे कनिया सब जे चलि अबै है बौआ वो अपने आप के कहते छै हम ही छी हीरोइन। हीरोइन रहिए नी आउ ना ओकर पुतोहु है ना। हाँ। एकदम चुआ के देखा में। बचन के। ये जज हो जते त बौआ काजी हे हमरा बुझाइए की हां ये आरे वाले सबके होते थे बुझाए एकरा मार पीट के निकाल दी आ राज करी हम अपने यानी बूढ़ पुरान के घर से निकाल दी मिला जुला के कह देबै चलू ना मिला जुला के की भेल भाई तो धकलबो करते बुझाइए धकलब नहीं हमरा पंचायती कर दिया मारबो करते तो ए ओना उड़ के अच्छा, चल चलू चलू चल चल चलू ये घर है ना ये घर है। नहीं है हाँ। ये हमर मकान अछि अच्छा ये हमर पुतहु अछि ये छै ये हमर छौड़ा अछि माय की कहै छै बौआ ये मुखिया जी है नहीं मुखिया जी ने की है तऽ प्रणाम प्रणाम मुखिया जी निकर निकर जी कुर्सी लाबै छी रे कुर्सी ला पहिने मुखिया जी का पैसा लाबा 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 पहले चाय तऽ महंगा पहिने चाय बादो में होती पहिने फैसला कर बैसा हम बैठै छियै पिछड़ि गेलै कुर्सी घुसै गेलियै कुर्सी घुसाई गेलिया हाँ हाँ मुखिया जी हाँ। प्रणाम हमर नाम भेला रे वाली हाँ ये हमर छौड़ा पचौआ पचौआ। आ ई भेलै हमर सुंदरी पुतौ पुतो पता वाली झगड़ा भेलै बुझा ए हाँ झगड़ा एकरा तारे भेलै या बिजली वाली ई ओकरे जोरे नहीं कथी कहू मुखिया जी ई हमरो नहीं कुछ गुदानी हमरा की का चला मुखिया जी तऽ हमरा घर से निकालि देतै कहलियै अहीं दुनू के निकलवा देब ओ हो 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 ओते पामा भऽ गेलै तऽ भऽ नहीं गेली तऽ आर कथी कहलियो ग बिजली वाली बिजली वाली नहीं बिजली अच्छा बिजली है तो कैला झगड़ा करै छो कहलिए तिल्ला संक्रांति में नहीं रह जाए देबे नहीं जाए देलकी मर्दा तारी क्या नहीं तन तिला संक्रांति में लोग लोबई बिदागरी करा के ई जाई लाई सेहे मुखिया जी बुझियौ धर तोरी के नहीं किनको अकील है केहन छा एकर माय बाप कहै जे बड़ पढ़ने लिखने आ बुद्धि देखियौ केहन बताउ। है। हम सियाना बुझै छियै कनिया थम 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 हे एक बात देखो झगड़ा जे करै छो हे सुन तब तोरा कहै छियो तू हमरा कथी कहबा तऽ हमरा कुछ नहीं कहू तब देखो तऽ मुखिया जी हाँ। जे कह के उनके समझाओ ओल के टोटी लागल है देखो तऽ देखो तऽ अतेक सुंदर है आ कनिका हे कनिया आ कनिका साउसे आ बाइजे ते तो कथी लागल है जे कथी बाजत कोन है पंचायत जेहन करी तू है तेहन ओकर बेटा है देखली हे, सुंदर ना है। करतै वो सुंदर है बड़ चिकन है हे कुछो कनिको बातो कोनो बात बाइजो देतै तऽ बड़का भेलै ने ए कह देली हाँ पंचायती नहीं करो ये चुपचाप जाओ यहाँ से तू तोरी के नहीं तनी हे भौजी एगो बात बुझू हाँ। मुखिया है उ रे अलगे ना हो मुखिया तुखिया नहीं बुझै छियै देखी तऽ जाई अतेक सुंदर पुतौ हो आ कनिका तोही तऽ माफी मांगे तो कथी बात है हम ही माफी मांग लू हाँ तो गोर लागल तो कथी बात है कनिका हाँ लागल कथी है हाँ, मुखिया जी हाँ? उल्टे गंगा बहै है तब तो वो आरो अखनो आधा घर पर चढ़ल है तब तो वो पूरा छप्पर पर चढ़ नहीं जाते सुंदर घर सुंदर है के पुतौ तै लके कहलिए मतलब सुंदर है तभी ना हमर माय ओकरा से ब्याह करा देलकै खराब रहती तऽ हम ओकरा से ब्याह करतियै ओकरा कहियो माफी मांगते जल्दी जल्दी के माफी अखनो उ ना बने रे मेरे पास बने है तोरी बहिनी हमरा तऽ कुछ नहीं फुराइया ई मुखिया हमरा जे है से घर बाली के पजरा में छू छू के कहै है ई पंचायत करी कि ओकरा छुए है ओकर बॉडीगार्ड से भौजी भौजी कान लग कहै है बजी फैसला करी है कि ओकरा कथी करै है अच्छा हम देखै छी माय हमर सब ताल बुझी है कि माय कथी बुआ रे ई कोन पंचायत होइ हो सेहो कनि देखिए से से कहै छो एने कनिया होई देखो पंचायत देखो जे जे बात हम कहै छो कि ना बुझल निमन छह बुझल जे हमरा रे अलगे ना तो सब हमरा कुछ बोला पंचायत पंचायत करे के है तो मुंह से पंचायत कर पहले बात मुंह से नहीं कथी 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 यार आ ई कथी मनी करी बंठा हे काकी तहूँ बड़ी खराब हमरा यार वाली बुझाइया पंचायत नहीं होई देते हमरा हम न कह समझाबै है समझाबै अच्छा आगे के कार्यक्रम करू मुखिया जी आब की करे पड़त? हमर का नाम है हाँ। जे कनिया केहनो है त चिकन है की करू आ बूढ़ पुरान है हाँ। जाके है कनिया कनी जाके ओ कल तो मुखिया मुखिया जी हाँ। अहाँ दुनू गोरे अहाँ पुतोह लग कथी फुदुर फुदुर बतियाइ छी हट हट बाप रे बाप रे ये ना दू फंसा देते ये साईं बो के झगड़ा हाँ। आ पंच भेलै लबड़ा हट, से बात नहीं करै छै हम से नहि बुझै छी हम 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 पंचायत नहीं करब निर्णय गोर लगबा वाला कान में हम पहुंचल कोन लगा लगाबे हमरा काले में जे पंचायती कर दू हमरा पास में टाइम नहीं है छै रे देखो हम नहीं पटेबी हां जाय सुन जाय देखो तो बेटा बैठ ले, बैठ बैठ ना बैठ ना। कनिया कनिया सुना सुना देखो इनका बाजिए दल के बूढ़ पुरान है ए बैठ भैया बूढ़ पुरान है आ किनका जाके गोरे पकड़ लेबो माफी मांग लेबो कि ना तो वो कोदारी धनी है या कुंडा तक बुझाय खाना खाना खोराक के नहीं बनले छै नहीं त गदया गदया ये हाँ। उल्टे हम ही माफी मांगू आग वही लगे हम जिताइली गे कौन मुखिया आ गए हाँ। गे तब लोग ऐसा साहब के झगड़ा आ पंच भेल ना अरे बा रे। ए आ जाओ आ जाओ ए ए सॉरी, ए बुआ बुआ के लगा चल घरे चल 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 घरे हाँ, खराब ए ऊ का खराब भाई डिजाइन के मुखिया जी चलो चलो झगड़ा फसला अपने कर चल।